नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम पाइनएप्पल वाला रायता बनाबऽ जा रहल छी। ई रायता बहुत हेल्दी और बहुत टेस्टी होइ छै। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड में नया छी, हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में, अपन रिलेटिव सब में सेहो शेयर करब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। सबसँ पहिले एतऽ हम लऽ लेने छी एकटा पाइनएप्पल। एहिके मैथिलीमे भुइ कटहर सेहो कहल जाइ छै। सबसँ पहिले एहि भुइ कटहरके हम काटि लै छी। काटि कऽ एहिके हम छील लेली आ जे वेस्ट पार्ट सब छलैए ताहिके हम निकालि लेली। आब एहिके हम बीचसँ काटि लै छी। एहिके बीचसँ काटि लेलाके बाद एहिके हम लम्बा लम्बा टुकड़ा बना लै छी। एहिके लम्बा पीस काटि लेलाके बाद जे एकर ऊपरके लेयर छै से हम काटि कऽ हटा दै छी। ई कड़ा कड़ा रहै छै आ खाइमे एकर कोनो टेस्ट नहि अबै छै, ताहि दुआरे ओहिके हम काटि कऽ हटा लेलियै। आब हम एहि भुइ कटहरके छोट छोट टुकड़ामे काटि लै छी रायतामे देबऽके लेल। एतऽ हम दूटा टुकड़ा लेब रायतामे देबऽके लेल पीस पीस काटि कऽ। आरो जे बचल छै ओहिके नूनके साथमे या चाट मसालाके साथमे ओहुना खा सकै छी। बहुत टेस्टी होइ छै आ पाइनएप्पल बहुत हेल्दी होइ छै। भुइ कटहरके दूटा टुकड़ा हम छोट छोट पीस काटि कऽ एकटा बाटीमे राखि लेलियै। एम्हर हम गैस पर चढ़ा देलियै एकटा बर्तन। एहिमे हम 2 कप राखि लेलियै पानि। ओही कपसँ हम राखि लै छी एहिमे 1 कप चीनी। आब एहिमे चीनी रखलाके बाद एहि चाशनीके हम नीक जकाँसँ बरकऽ दै छियै। एतऽ चाशनीमे नीक जकाँसँ उबाल आबि गेल छै, देख सकै छी। आब एहि चाशनीमे हम राखि लै छी जे भुइ कटहरके टुकड़ा टुकड़ा हम काटि कऽ लेने छलहुँ हँ से। आब एहिके हम नीक जकाँसँ 10 मिनट तक एहि चाशनीमे उमलऽ देबै। एना कऽ भुइ कटहरके टुकड़ा सबके चाशनीमे उमालि कऽ लेलासँ रायतामे एकर फ्लेवर नीक अबै छै आ जे भुइ कटहरके खटास रहै छै ओहो खतम भऽ जाइ छै। एतऽ भुइ कटहरके उमलैत एतऽ 10 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिके हम नीक जकाँसँ एक बेर मिक्स कऽ दै छी। ताहिके बाद एतऽ हम गैस ऑफ कऽ देलियै। गैस ऑफ केलाके बाद एहिके हम रहऽ दै छी 3 से 4 घंटाके लेल एहि चाशनीमे, जाहिसँ कि चीनीके मिठास एहिमे नीक जकाँसँ आबि जेतै। भुइ कटहरके एतऽ चाशनीमे रखला 3 से 4 घंटा भऽ गेलैए। ई नीक जकाँ ठण्डा सेहो भऽ गेल छै। आब हम रायता बना लै छी। रायता बनाबऽके लेल एतऽ हम लऽ लेलियै आधा किलो दही। एहिके हम नीक जकाँसँ फेँट लेलियै पहिलहे। देख सकै छी दही एकदम नीक जकाँसँ फेँटा गेल छै। आब एहि फेँटलवला दहीके ऊपरसँ हम राखि लै छी 1 चम्मच भूजलवला जीरके पाउडर। आधा चम्मचसँ कनि कम हम राखि लै छी एहिमे काला नून। आधा चम्मचसँ कनि कम हम राखि लै छी एतऽ सादा नून। आब एहिके ऊपरसँ हम राखि लै छी 2 चम्मच पीसलवला चीनी। एहि चीनीके हम मिक्सरमे पीस कऽ लऽ लेने छी पाउडर बना कऽ। रायतामे चीनी पीस कऽ लेलासँ ई जल्दीमे घुलि जाइ छै नीक जकाँ। यदि व्रतमे खाइके लेल बना रहल छी तऽ खाली चीनी धऽ कऽ भी बना सकै छी, नून स्किप भी कऽ सकै छी। आब एहिके ऊपरसँ हम राखि लै छी भुइ कटहर जे हम चाशनीमे बॉयल कऽ कऽ लेने छलियै। आब एहि सबके हम एहि चमचा लऽ कऽ एकदम नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छी दहीके साथमे। दहीके साथमे एतऽ पाइनएप्पल आ मसाला सब नीक जकाँसँ मिक्स भऽ गेल छै। आब एहिके ऊपरसँ हम राखि लै छी किछु अनारके दाना सब गार्निशिंगके लेल। अनारके दाना एतऽ ऑप्शनल छै, चाहू तऽ अहाँ स्किप भी कऽ सकै छी यदि नहि पसन्द अइ तऽ। एहिके ऊपरसँ हम राखि लै छी धनियाके पात, साथमे एतऽ हरियर मिरचाइ भी राखि सकै छी। ताहिके बाद एहिके ऊपरसँ हम चाट मसाला कनिक राखि लै छी। आब ई पाइनएप्पल वाला रायता बनि कऽ रेडी भऽ गेलै खाइके लेल। ई रायताके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। ई बहुत टेस्टी होइ छै और बहुत हेल्दी होइ छै। ई अहाँ कथूके साथमे भी सर्व कर सकै छी। ई रायता अहाँ व्रतमे खाइके लेल भी बना सकै छी, बिना नूनके, खाली चीनी राखि कऽ। वीडियो में देख सकै छी, रायता देखते कते सुंदर लागि रहल छै। ई खाहू में बहुत टेस्टी और बहुत हेल्दी होइ छै। यदि ई रायता के रेसिपी नीक लागल हैत तऽ हमर वीडियो के लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो शेयर करब। ई रायताके रेसिपी केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।